न दुखाइ छै। जट्टा भए गेल छौ, रहै छी बोले ई नहि जे अपनो से झाड़ि लै छै हमरे भरोसे। दिन रात तऽ परत परत फुर्सते न छै। की कहै छौ से बुझली? हाँ। पढ़ै लए जाइ छी, नीकसँ पढ़िह लिखिह बुझली, काल्हि भविष्यमे हेतौ काल्हि नर्से डॉक्टरनी बनि जाही, काल्हि मास्टरनीए बनि जाही। पढ़ै छै नीकसँ नीके से पढ़िह। पढ़ै छै, दिन रात पढ़ैए मे रहै छै हटोना। आ भौजी हटोना कर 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 से बियाह कर से ओकरा समझा दिह। देखी तऽ हमरा आयल अखनी कनी देखी तऽ माल जाल के एक बार एक चुरू पानि नहि छै, देखै छी कोक मे कोक सटल जे माल जाल आ बेटी आ मैं एकदम खूब ढील हेरा हेरी करैया। रौ हमरा या बेटी के बैठल देखै छी दुनू प्राणी के के झरकी उठै छौ। यह ढील हेरा ढेरी क्या कहे ई माल जाल रहते जे जहिया से ई छोड़ी तोरा ये छै ने ई स्कूल जाय लगलो तहिया से तोहर मन घुरि गेल। तऽ छोड़ी पढ़ाई लिखाई लए छोड़ देता, वएह माल जाल के करते रे, तोरा दुनू प्राणी नहि छी करे वाला। एकरा दी माल जाल के पानि दे वाली नहि छै छोड़ी। ये मम्मी कथी ले भैया मना करते छोटो ना गे? जहिना मन है जे तहिना कर, एकरा लहरा में जाके तू नावड़ी बन के काम करी, एकरा अलवा जलवा ए हमर बेटी ए जींस पैंट बाप सब भेंट करे दे तू। एगो मे एगो मे सबटा भौजी के देखली सिखेला के? छै, भौजी के सिखेला छौ सबटा। दिन देखली रात केना सिखबैत केना ई रहै छौ। बगलहा करै छै हमरा, हैं? हटो के ना भौजी सिखबैत रहै छौ। पूरा देखी देखी कखन तू केस कोका नंबर कहलियन की जे सबके देखियौ ने टोला में गीत सब होइ छै, बियाह होइ छै, अपना दाई के ओतबे बियाह नहि रहै छै। करथी। खाली ओतबे रहै आब छै। एकटा गेलो तऽ एकटा आ एकटा गेलै, आब आ बियाह करबे ना करबै सब एहि कोइ बेर फागुन में बड्ड लगन छै माइये, आ दाई के जे बियाह करबै ओहिमे जे छै सब लगन बाजा छै ना, तऽ बहिन या ना क्या दियौ बहिन के? अहूँके बहिन भए गेलै बियाह करै वला, हम पढ़ै छियै, हम अखनी बियाह तियाह नहि करबै। पढ़ि कऽ जे छै से महान बनतै। तऽ महान नहि बनता? अगे मम्मी खानदान में कोई पढ़ल लिखल छौ? हमरा फोन चले। छौ? हाँ, केहन पढ़ल या केहन पढ़ल से तऽ देख लेबै। नाम याला टिकले जई पता दिना हम तई दिना के देखलियो गे ओकरा घुसकुली। ओकरा छोड़ दे, हमरा फोन एक एलो। राति जे छै से माल जाल के ने कोई पानि दैत रहै छथिन दुनू माय बेटी में, ने सुन खाय लए दै छथिन। हमरा मम्मी फोन भरि चलला से हम दिना जाइ छियौ ट्यूशन। जो बुझलियै? जो जो जल्दी जो, ए झौरा में नहीं रहतौ भए जेबै अखरे जकाँ घुसकुली भए जेबै। पढ़लकै लिखलकै तऽ नहिए नहि रह। हाँ। कोइ का खानदान के आबै छौ पढ़ल लिखल नहि छौ, देखै छियै हमरा बेटी ये के my दाँत छै। पढ़ल हमरा नहि सिखबै। लिखल नहि छै तैयो इज्जतदार छियै। अखन बेटी के पाठ लै छथिन ने, लेकिन एक दिन इएह बेटी जे छै से हकने लोर हिनका कनेतनि तब बुझथिन। हाँ। अखन बियाह करे के समय रहै से बियाह नहि करै छथिन। बेटी की कनेतै? हमरा ससुरा मे रहतै, पढ़ल लिखल हेतै, नौकरी करतै, खेते मस्त करतै हमर बेटी। तोरे जकाँ नहि औठा छाप छै, औठा भुसकुलही। तहिना हमरो बेटीके ई बनबै लए चाहैए घरमे। हे जो दा जो भुसकुलही, नहि तऽ देखियौ तू की करै छी। नहि करबै बियाह शादी हम। अच्छा एकटा बात कह दे मैं गे। आब आयल तू है हमरा लग, बहु गेलो एते कहि कऽ, आब तू आयल हमरा लग। मान ले जर जवान भेले बियाह कए देबै, अपन घर चलि जेतै, ओकर सास ससुर घर वाला पढ़ेतै तऽ लाख नहि पढ़ेतै 10 लाख, तऽ तोरा कथी लेना मुँह शेर तरह गैत रहै छौ? हेतै ना बियाह कए देबै तऽ आब पढ़ै लए पाबतै घरमे? ससुरामे के पढ़बै छै? आब बियाह भए जाइ छै ससुरामे जाकऽ। बाप रे, कोन एहन वैज्ञानिक आ इंजीनियरिंग पढ़ि लेतो छौड़ी। तब देखै छी ने बहु येलो पढ़ि लिख कऽ, देखै छी ने केहन संस्कारी छौ। अले तोरा जे जे मनी जे से जे कर एकदम। एकरा जे छै ने छोड़ी के जे छै ने तू जे छै से एकरा अथी बटम वाला अथी कीन दिए। अरे छौड़ी का फीस लगतै। थोड़े लार नहीं ना थी कुट्टी काटल जेते गे। हमरा नहि पता, जो हे छौ ने जो ने कहि ने घर वाला के लाभ तो आ कुट्टी काटि कऽ देतै बरद के जो। काम दे दो गया, काम दे दो छोड़ी गया काम ये आ दे तो रामे लाल अब ये राम लाल। बेटी का तोरा में दर्द भेल रहे आ बेटी का छाँकि लेलिए बाहर रोज में जाके भसियाइ छलै। कहलकै की जे पढ़ेबै रे, अपन चमड़ी खून बेच के तब सिरिन से तब बेटी के पढ़ेबै तब बियाह करबै। देखियौ दुनू प्राणी कखन एतै बाप रे, कखन फोन करलियै। जानू या ने जल्दी, कते देरसँ रुकल छियै, मन औगता गेलै, आबै नहि रहल छै। फेर फोन करऽ। हेलो जल्दी आउ ने, रुकल छियै रोड पर। बाप रे बाप, लोगो एते की कहते, आधा घंटा से रुकल छियै। की करै छियै अहाँ? आबू ने, जल्दी आउ जल्दी। मूड खराब भए गेलै। गेलियै के? चलि एलियै। अहाँ बुझबे ने करैत रहै छियै, आब मम्मी रोकि लेने रहै, केसर कऽ कऽ लागलै तऽ टाइम लागि गेलै के। अहाँ बुझै छियै हमर तऽ ई की कहब, ई छातीके साँस जे छै ने धड़कन रुकि गेल रहै। अहाँ बगैर बात नहि बुझै छियै अहाँ की। चलू ने। कतऽ? चलू ने, चलू। कनि आइ के आधा घंटा अहाँसँ हम इंतजार करि रहल छी, फोन पर फोन अहाँ करि रहल छी। इंतजार करै छियै, हमर साँस, हमरो साँस रुकैत रहै छै कखनी अहाँसँ भेटिए के, लेकिन की करबै? एना नहि तड़पाबू कि, बाप रे बाप, हम तऽ पागल भए जायब। एना जे करबै तऽ हम पागल भए जायब साँचमे। चलू न सजना, प्यार करब नदी नाव में, अहाँ से प्रीत लगेबै ई पल छाँव में। बैठू ने, बैठू जल्दी, लोक सब चलि आयत। बात नहि बुझै छियै। ओहोमे अहाँके भाइजी जे यऽ चण्डाले छी आ देख लेब तऽ अहाँ जे भिड़ै छियै ने, लागै छै तेना कि साँस थमि जाइ देख छै। लेतै कि ओहिठिना। बाप रे बाप। सजनी हमर देखू एक नजर, देख। देखै छियै, ई प्रेम, ई प्रेमे करे वाला ठाम छी। एते दूरमे तऽ कोइ कतहु नहि छै। चलू ने, मजा छै। चलू ने। बाप रे, की कहब, अहाँ तऽ हर समय घरेमे रहै छी, कैंपसेमे रहै छी, हमरा से अहाँके कोनो मतलबे नहि रहैए। मतलब के बात छै, हम तऽ अहाँ खातिर तऽ मरल चाहै छी। की करबै, टाइम नहि मिलत रहै छै। देखै छियै, कोइ कतहु नहि छै। बाप रे बाप, चलू, बेचैन छी अहाँ से। की कहब? आउ ने। हमर जल्दी आउ। भैया जे छै ने, आबै बखतमे भैयो हल्ला उठा देलकै कि, ताहि दुआरे। कोइ नहि कतहु छै। अहाँके नहि देखै छी, अहाँके आवाज जे नहि सुनै छी ने, तऽ हम की कहब, पागल नहि करऽ लागै छी कि, तेना लागैत रहै छै हमर साँस रुकि गेलै। तहिना तऽ हमरा होइत रहै छै। अहाँके किछु नहि यऽ, हमरा की की होइ छै ने यार, सुतै छी ने, अहाँके अगर एक बेर फोन नहि लागैत रहैए, फोन नहि उठैत रहैए ने, लोरसँ हमर तकिया भीज जाइ छै। आ हम भरि राति फोनके इंतजार करैत रहै छी, कखनी फोन करतै। अखनी फोन केलकै, अहाँ करिते मात्र हम हबर हबर कोनो ने कोनो लात लगा कऽ हम निकलि गेलियै ओहिठिनासँ। कोन रोग छै प्यार? के बनेलकै प्यार? के पैदा करलकै? कोइ बनेलकै, नीक केलकै की। नीक केलकै। दूर रहै छियै अहाँ, बुझलियै ने, दूर रहै छियै। लेकिन सुनू। हम रहै छी ने अहाँसँ दूर, की कहब। सुनू ने, लेकिन हमरा डर होइत रहै छै, हमरा दोसर ठिना बियाह कए देत, हम केना कऽ रहबै अहाँके? की बाजै छियै अहाँ? आइ भैया बियाहके बात करै छलै कि, पुजियो से आगत रहै कनि दिया, अहाँ बियाह करबै ने? एहन बात नहि बाजू अहाँ। हमरा बगैर ककरो नहि भए सकै छियै, से पहिले कहि दै छी, नहि तऽ इएह पानी टंकी पर हम कूदि कऽ अपन जान दए देब, बुझलियौ? अहाँ हमर छियै, हमरे रहब, मरबै संगे आओर जीबै संगे, से किछो बुझलियौ? बीत जेतै, हम मरि जेबै बरू, लेकिन हम अहाँसँ दूर नहि रह सकबै की। दूर? आइ एते पास अहाँ, एक दिन अगर अहाँसँ बात नहि होइ छै ने, तऽ लागै छै तेना कै सालसँ हम बात नहि केने छी, कै सालसँ, से बुझै छियै अहाँ? आओर अहाँ की बाजि रहल छियै हे? बहुत इंतजार केलियै। एना करू, चलू, एहि बंधनसँ आब दू आदमी आजाद भए जेबै। नहि, कनि हमरा पढ़ै रहै छै, पढ़ऽ दिअ। काल्हि खुना अपनो मतलब बियाह जे करबै तऽ अपनो भविष्य चाही ने। हम जी नहि सकब हम अहाँ बिना, ये पागल ई मन कोना जियत ये। आबै से अगाड़ी नहि कहू, जहिना लैला मजनू नाम कमेलकै ने, तहिना अपनो कमेबै। की भए रहल छै यौ? ताहिमे पढ़ैके बहाना आयल छै, एहिठिना पढ़ि रहल छै। अहाँके घरमे कहै छै इंजीनियर ओवरसियर बनबै, एहिठिना आबिके की करै छी? कतऽ घर भेल अहाँके? आँय यौ? भाइजी, हमर घर एते भेलै। इएह सब करै छियै एहिठिना आबिके? आउ ओकरा घर पर चलू, एम डी ए देब, ओकरा बियाह करबै, बियाह करबा देबै, एम डी ए देब। चल घर पर, तोहर मम्मी जेतै। भाइजी, नहि कहू ने यौ। नहि कहबै, एहि पर बियाह करबैए देबै सब। बड़ी अथी छै, हमर जेठका भैयाके ओ साथी छियै कि ओ एखनका। आब हम नहि जायब घर, हमरा जेबै घर तऽ हमरा मारि देतै। चलू, आब बियाहे कए लेबै। हम बियाह करै लए तैयार छी, चलू। बियाह कर लेबै? हाँ। हाँ। ठीक है। हम करबै बियाह कि आब कोइ देतै तऽ मारि देतै हमरा। हमर भैया ताहिमे अखनियो झगड़ा करलक, हमरा मारै लए दौड़ल है। साचे करबै? हाँ। हैं? हम बियाह करबै की। चलू, अहाँके भैयाके साथी आयल तऽ कमतीमे तऽ हमरा क्लोज तऽ आनलक ने। अहाँ तऽ कमतीमे बियाह करै लए तऽ मानलियै ने। जे आइ हम एक सालसँ जे हम नहि करि सकलियै, अहाँके मनमे दिनमे थाकि गेलहुँ, अहाँ एकेटा चीजके लिए पढ़ऽ दिअ। चलू, हम अहाँके भाइजीके शुक्रिया अदा करै छी, ओहो लाके तऽ अहाँ मानलियै। चलू चलू, आइ करबे टा करबै बियाह, चाहे दुनिया जे भए जाए, जे कहै, अब हर सितमसँ। हेलो हेलो। सिया, की केली तू गे सिया? मम्मी, एने सुन ना, कहै छियौ। हाँ। हम चलि गेलियै, हमर खुच पछाड़ नहि कर, बुझलिही? हम चलि गेलियै, हम अपन मनपसन्द लड़कासँ हम बियाह कए लेलियै। घरमे सब कोइ बियाह बियाह भूकैत रहियै, हम की करतियै? नहि कान। नहीं आगे। ले, हम राखै छियौ। कलंक लगेली गे सिया, कोन जवाब देबै रामलाल कहमे गे? ए काकी, नहि कान, कथी लए कानै छी? 2 दिन पहिने, परसू घुमा देखने रहियो एतऽ पानी टंकी पर रहो। रे बबुआ रे शिवा। पानी टंकी पर रहो, आब गाजर के रहो कि बरसैन के ठोरा रहो, ऐसे फाजिल तऽ हमरो की कहबो आ कहलबे करिको आ इंजीनियर ओवरसियर बना बेटी के। रामलाल भैया आर के कहै छलो बियाह कर, आ ई दिन देखऽ पड़तै तोरा, देख। रामे आब बेटा- आबै घर अंगना मे हमरा बड़ गजन छै रामलाल के बो रामलाल कहै। आब तऽ तोरा के की करतो नहि करतो, ले। रे शिवा बाबू, जब सब कही हमरा डांटे चले, कहे चले बेटी तोहर नहीं टेरे जो। हम कहलिए हमर बेटी वेहन नहीं छै, पढ़ि लिख के डॉक्टर नहीं बनतै ग।